कहाँ नहीं उठा? बाबा हम उठबो गए ई सब त धिया पुता त उठे हम त ना मगले त हम उठबो। सब पढ़ने आया है, गुडलून बोलने के लिए उठ गया, तू बैठे हो उस समय से। त कथी बटवा ना है तोरा बाप के जान नहीं आओ। अरे उठबो अब पैसा दै जो तो ना पढ़ै छी गए। तो तू जो कहेंगे नहीं करेगा तू? हम त करबो कि ने। तो काहे नहीं उठा है? केना मारा कर ना सार के केबल जी ना। ए इधर ला, इधर ला। कौन ना तू हमरा फेंक देंगे अभी। अब हमरा आदमी गए। आराम से बैठो। बकलो रहा कहेंगे। कपड़ा काहे नहीं पहने तू? बाबा गर्मी नहीं लगे है देखने छी एते बड़का धूप है पूरा गर्मी लगे है। पैर सीधा करो। तू कर ना हम करा करू। बोल रहा पैर सीधा करो। और जब अपना बाप के कह देबे मुखिया हमर बाप बुझलिए तुम्हार मारतौ कि ना ठही झाड़ देतौ ठहियार ठीक ना सतर के तेर लगे गतर नहीं मुखिया का सजा बेटा है चड्डी में आता है पढ़ने स्कूल में। बताओ डॉन सबको छे। देखो कितना अच्छा पहन के आया है। सब एकोटा बजते कोन सार बजते हमरा कहते ना अरे गाली देगा तू रे? गाली देगा? गाली कहाँ दै है आशीर्वाद होए। कम से कम सबको देख के तो आता है कपड़ा पहन के। और स्कूल कपड़ा में नहीं है। कपड़े डाल के आता है। देखा ना जी कपड़ा नहीं है जैसे बोझे। अच्छा डाल लिया चड्डी में आ ओ गए ओ स्कूल में पर। तोरा जब पढ़वा के पढ़ो हम पढ़े छी। ए तोरा त पैसो देले घूसो लले। अच्छा। अते एक एगो क्लास में रखने छी तो यार। पढ़ेगा नहीं फेल करेगा सालों साल तो तू सबके साथ साथ नहीं रहेगा तो क्या आगे पीछे रहेगा? देख इधर ई भेलवा कत बेटा के ई देख इधर चोन्हा के हैं ई एतबे रहे हमें त ना बगल हमें में रहो सब जना थोड़ा तुम ना देखो वो लोग पढ़ता है तो आगे बढ़ रहा है और तू पढ़वे नहीं करता भैंसी चराता है नंगे आ जाता है स्कूल में। बताओ हाँ तो तू आगे बढ़ेगा? आगे बढ़वा तू घूस लगा आगे बढ़ा दे तो ना होता। तू 60 साल का हो जाएगा तो भी पहले में रहेगा। पहले में रहे छे काम। पागल बहुत है। ए निकालो ना निकालो सब निकालो। आ, निकाले छी। तुमको एबीसीडी दिया था याद है? सबसे पहले पूछी ना। सबको याद है तुम बताओ। पहले एकरा सबके पूछी तब हम कहबो। ए तुमको याद है? जी। मुंह में क्या रखा है? चिलगम खाता है रे तू? क्या जा तू क्या भाई तोरा बाप का पाई लगा खाइयो गाय से तू कह तू का बोले। तुमको बोले है रे? तुमको बोले है? तू कपड़ा पहन के नहीं आता है पुड़िया खा के आएगा चिलगम चिबा रहा है बता। तो तोर पाई नहीं ना लगे छौ अपना पाई के कुछ करे तैसा तोरा मतलब छी तू पढ़वा के मास्टर पढ़ाबी। मेरे पाई का खा सकता है ये। पढ़ाबी। तुम आराम से तू ये भी याद करो अभी। अच्छा करो। ए सुना रे। हाँ। ए बी सी दक्षिण यानी है हमरा में। हमर आदत है ये बंदल है यहाँ चार मामी रहती सात छह चार 9 4 7 ई मैथ इंग्लिश और हिंदी तू सब एक ही बार पढ़ लिया रे। अबे तू इला ले इधर जाओ ना। या जल्दी याद करो जल्दी याद करो। देती। ए तुम सुनो नहीं आता है? हाँ? नहा के आया? अरे तोड़ दे तोड़ दे। नहा जल्दी याद करो। ए गंजू तुम बोलो। हां चमचो है नहीं आता है? हमरा किताब में। ए, कखन करो। ए हल्ला करेगा रे सही से बैठो। भाई तू यहाँ तक आली ना अभी याद करो ला याद नहीं करबो तो तू मारबी बुढ़वा खी तू तोरा दिमाग नहीं। तो लंबा चौड़ा क्या हो रहे हो आराम से बैठ के याद करो ना। जो अपने कहै छी तू मास्टर छी के मास्टर के झड़ छी गए। बोलेगा ज्यादा याद करो। निकलना पहले खा रहा हो। आ जा छही का तू का यार चुपला तू एक यार मारो भात खाइया तो। बोले सीधा खड़ा रहो। हां बोल। बाथरूम गया था? और जो बाथरूम का दिखे कहै छी गए रूम रूम तो हमरा है 6 7 गो रूम है 6 7 गो रूम है। नहा के आए हो? हैं स्नान किया? अच्छा स्नान केना हम करबै गए? स्नान करबै तऽ हमरा कोई मारत तऽ? खाया तो जरूर होगा। अच्छा खाओ ना। क्या खाया? बसिया भात। बसिया भात खाओ। मुखिया घर में बसिया भात बनेगा मुखिया का बेटा ये। और दूध पी लियो 2 लीटर दूध पी लियो। मुखिया का बेटा इसलिए नंगा घूमता है ना। अच्छा नंगा है नंगा है देखा ना छी आंख ने मारा छाड़ देना आंख में। सबको देखो ना तुम। जल्दी सुनाओ जल्दी सुनाओ। अभी नहीं अभी आंख में मारा छाड़ छौ छोड़ा सब रे क्या कर रहे रे? किताब के क्या कर रहे? सबको पीट देंगे अभी। अच्छा ना बात हां बोल कथी ए, सुनाबे? संभाल के रखो। एकोटा हमरा बाजू में बजे त खून क देबो। रे रे अपना पढ़ाई कर रहा तू अपना हमरा कर रहा। डिस्टर्ब हो जा भाई चल। तुम अपना काम करो। हक हक सार चुप चुप साला चुप। ये ये चलो करो सब अपना अपना काम कर रहा तू अपना काम करो। ए फोड़ बजा त तोरा कान में घुस दो हम बजबै से एते घगरा है से। ए रुको रे रुको हाँ बोलो। आब घुसतौ तोरा कान में बढ़िया। पढ़ो। हमरा याद है कथी पर। हाँ बोल, जे जे कुछ भी सब कहि दे। अरे बाज हमरा पास कऽ दिए लेकिन ऐसा। तू पढ़ेगा नहीं पास हो जाएगा। हाँ तू पचाबी तऽ भऽ जेतै, घुस देबो जते मन होतौ तते देबो। ए घूस का बात करता है। नहीं, नहीं। दम तोड़। बे उड़ा खा छी क्या कौन जल्दी में सुनाओ। कौन में बुझा तोरा मुंह में बेसी हाथ दऽ देने चबिनिया। बोलेगा तू बुझले हे? फालतू कहीं का। अतः सुन सुन सुन। बोलो। A for A for A for ओकरा, बी फॉर बकरा, सी फॉर छोकरा, डी फॉर डोकरा। तुमको खुद समझ में आ रहा है क्या पढ़ रहे हो? तो मेरा जगह पढ़ाने डाल काल था हम कथी कहो। हम ऐसे पढ़ाए थे। हाँ ए बी सी डी ऐसे पढ़ाए थे। ए बी सी डी हो तो गया तो कहते चले ए बी सी डी अभी तो तू काली। अरे इसको ए बी सी डी पढ़ा दो जोर जोर से बोलो। बैठो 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 बैठो। हाँ तू खड़ा हो। तू जीवन में कभी पास नहीं करेगा। ना पास कर तो भाई तो मार लग दो गई। इसको पढ़ाओ जोर से बोलो। ई इतने टाका छड़ा हमरा इतने टाका छड़ा। उसको आता है, उसको आता है इसलिए तुमको पढ़ा रहा है। यार निकल ना दुइये। बोलेगा तू। हां ए ए जोर से जोर से बोलो, जोर से बोलो, दे जोर से बोलो। देखने से सब हंसे हम जोर से बोलो हाँ तो हंसेगा ही, गधे हो ना तुम, हंसेगा ही। बोल बोल रे बोल। ए तुमसे ज्यादा जोर से तो वो बोल रहा है। बी सी ए, तुम लोग अपना पढ़ो। डी ई उधर देखो क्या पढ़ा रहा है। एफ एच जी देखो क्या है। सर हम आया आयल नहीं छी तो तू कहै छी नहीं एलियै आयल नहीं छियै। क्या रे ई कोई आय आय नहीं तो काहे हम एलियै? ऐसा करोगे तो तुमको भगा देंगे यहाँ से। हट। जो पढ़ा रहा है पढ़ो। हाँ अब आ गेलै राजी। नहीं पढ़ेबो। आय सर आय है तो काहे हम कहै छौ पढ़बो कि नहीं? ए बी सी डी में का है। ABCD में आयो है। हाथ तो नहीं तोड़े। तो काल्हि कहते कि आय के बाद काल्हि देखिए जे पढ़ो ना। काल्हि सुनू मैडम जी काल्हि कह दे आय के बाद काल्हि होतै कि ने तो ई दोसर चीज कहे है। एक बात बता, तुमको तो आता ही नहीं है तो तुमको कैसे पता आई के बाद कल होगा? तो ई नहीं कहे आय। जो कह रहा है वही करो। ऐ पढ़ा रहे। ए तुमको याद हुआ? आर के याद हुआ? ए साइड से खड़ा हो। अच्छा एना नुआ तो भागा मुंह के हो गए। एना नुआ प्यान काल छै भाई जब मुंह के कते नुआ कर मुंह। देख कथी पढ़ो चुपचाप। हां भाग गेलै। ए सकना छी गा देखा आइ खने मोरा छाल ने ओइ छड़ा से हमरा दादा करे है। बदमाशी करेगा रे। संडे मंडे बैठो आराम से बैठो। वहां से देखी ता खुनो बोल आउ बोल चुप यार हम सब के मार के हम अपना बाप के कहबै अभी पढ़ेगा। बाप ई सब सार बेलवा भोटवा लेबरवा ई सब सारा सब हमरा बहुत मार मार लगा ई छौड़ी है फोन पर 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 से हम बाप लेकिन तू बोलेगा ज्यादा। और बाप जखन है तू तखन तोरा बाप देखी ना देखी छी तू तू नहीं देखै छी देखी हमर कपड़ा लऽ लऽ। तो तुम्हारा बाप तुमको पढ़ाते क्यों नहीं है? अरे सब के बेटा लऽ ए, दे दो रे, दे दो। चल तू चल। बैठो संडे मंडे सुनाओ। तुमको पढ़ाए हुए थे हाँ ना हाँ संडे मंडे? हाँ संडे हो जाए मंडे रोज खाओ अंडे ए, संडे हो। पढ़ने के लिए बोले तुमको, मार देंगे मार देंगे। पढ़ने के लिए तुमको बोले, नाचने के लिए नहीं बोले। संडे मंडे सुनाओ। हमरा नहीं याद। तो तुमको क्या याद है सो बताओ। हमरा गीत याद है, गीत याद। गीत कया हाँ गया ऐसे ही ना मैडम जी सबसे गीत सुनिए ना हम गीत में बहुत अच्छे। सब पढ़ेगा तू गाना गाएगा। हाँ चल हम चलो गीत सुना। हम गीत सुनाए। अहाँ के ओठ लाली बड़ निक लगैया अहाँ के। ए, दूसरा गाना सुना। ये गाना नहीं निक लगे। हाँ दूसरा सुना। सारा सब देखै छी एकोटा सर सब केहने एकरा और के my बाप एकोटा के बढ़िया नहीं है। सर सब के ओए ज्यादा खाए ना जाओ भाई। देख आंख में मोड़ा छाड़ देना। आओ गलती से गिर गया। चलो गाना सुना, गाना सुना। बैठले बैठले सुना दो, बैठले बैठले सुना। ए तू लोग बदमाशी नहीं करेगा। बोल। हाँ अच्छा गाना गा। नहीं नहीं हम सब म्यूजिक चुप। म्यूजिक बजेगा एना म्यूजिक है है। ढोल ताशा ऑर्गन तुम्हारे लिए लाए हुए हैं। अच्छा। हाँ, मोहम्मद रफी हो ना इसलिए। सर सब के हम अपना सही में अरे सब अपना काम कर रहा, तू अपना काम कर रहा। सुन सुन रे सुन ले एगो बात कान खोल के सब छोरा सुन ले रे सार दुजुर्मा तू सुन। काहला मार रहे हो उसको? सार सुन। सार तो हमरा मार दी। ओ साला। अरे गधा, ये स्मेल किस चीज का कर रहा है? स्मेल तो बहुत गया स्मेल पैसा सब सारा ऐसा हो रहा मार लगा था बाबा और स्मेल वाला हमरा पेंटे में हगा गया लो बा। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।